खाइयो पियो खातिर एकदम से हम अपना एते कठिन से संपत्ति अर्जन ये कहियो वाला के नहीं खेना रहिए सुरे न हमर त मन है न कुल ना सुन पहिले ना सुन न कहै छियो हम मोर भी त लाइट गला देबी लाइट गला देबी मोर नहीं नहीं देबे संपत्ति कमबे में भीड़ पड़ल छले दुनू पड़ा नहीं लिया मौज कर लगली जते पेट मारते ओते खेते के नहीं खेते कते पेट में खेते खाइ चाहिए खाइ खातिर एते खिचार ये करबी तू त के तोरा दुआर ये कोन है ये एकटा का अपना कठिन से बोल पोसलू एक कोसुल दूध फाजिल कहियो न देलके एकरा माल फाट गेलै दूध देखलिए त माल नहीं फाटले उ खाते देखलिए दूध देलिए यानी पारा एहन के समझलियो एहन के चीत भर लियो बुढ़वा सब दिन के छै छुतहर धान के पकड़ के राखे वाला है नून चाट के गुजर काटना चाहिए मड़वा रोटी खाए एके कुंडी खाए पानि पीला बोलो से ढगरे पानि टा पेट में कतौ न से आदमी छियै आ ओकरा सामने में दए दै छै घर में दुईटा मिस्त्री आ मजदूर के नहीं है घर में दाल घर में खा लोग शंका करते बुझलियै कथी ले शंका करते करबे कर बुढ़वा छै और दो अपना बुढ़वा ओने रहते एकरा एहन टाइम में दए दियो घर में निठा से खेते न त ई बुढ़वा बुझै छै घिना के राखि दे टोल में धन संपत्ति के कमी छै हां छै कमी कोनो चीज के छै भगवान दना नहीं बाते न बुझैत रहै छै सोझा नहीं छै गई पढ़ा न तू जब मारे लगबो त बाप से न भेंट करा दियो त फेर कथी ले ले छी तू की कर लेना वा की करली ए बे ना खिबै जे बाप कहियो खिया ना चलो बाप किया न एक के सटका देबो अखन ले हम तोरा भेंट करा देलियो बाप किया न त हमरो हमरो हाथ छ न त खिबै को दे बच्चा कमे ना चली ए और जना आप ये लिया ना का गिर थान जका वही ना छै के और जला बाबू तोर ठोर या तोर ऊपर है जो एते तोर ऊपर छ एकरा जे देखै छौ न हम मन है काट दी खर्चू तो काट न दे काट न दे काट न दे काट न दे बुझा छै का का बुझी राखै के खिबै के घर में एक दिन के छै लुटा दही बाबा की हम एक कह हुरा तकी यार भगवान का क्या गुड़ का तो पा का तो छ गुड़ ये है ना बाबू छोड़ न तेरी भाला हमरा तो कुल है का हम नाश कर देबै ले रहै छी कि कुल हाथ पकड़ के खेबी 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 नहीं खेबै बात करबै नहीं खेला से कोन ठा लोग मरि गेलै जते मिस्त्री खेल के त्या दिन अपना खेबे करबी तू हां बाप रे बाप एकदम से नाश के न चल जाइ छै कुल्हा के बदारे ले जाइ छै कुल्हा के बदारे ले जाइ छै एक रति के टॉयलेट बनेलकै एक महीना लगा देलकै नीक निकुत भेटै एते दूर के है अभी त देखले तू ही त जान लागे ए ओला जैसन तोरा ओला ओला जैसन ओता बांध दिसा के ओता पिछड़ गिर पड़ छदी तोरा मुंह से ने खून चुबा देलियो त फेर चिन्ह तू नाम नहीं छै हमर नहीं ओकरा से मुंह मुंह लगा एकर हर बार चले रही जा पर करो एना बात दुटा को लेबर मिस्त्री खेबी कि नहीं खेबी यार तू आब नहीं खेबो है हम सबटा ओन मांस का के खिया के छोड़ देलकै या ने जो हम दिए उठा के ओगर दिए पाइनो टा पिए के जगह नहीं छले है पेट में बाप रे बाप एगो कथी भए गेलो तोरा या एगो तेहन के चीला के थारी के हमरा कुत्ता नहीं एक मुट्ठी छोड़ देतिए रे बाप रे मान लियो बाबू सब का सब धनहार जा तोरा तेरी भाला मना तो माने बेकार नै छी और जफर तब न बुझबी अरे एक राति का 20 टी लगा के लोग खेत में बिया उखाड़ने धान रोपने ओहिना से राजा बन के बैठल छियै तो राजा का लुटबैत रहतियै त हम हुआ नहीं बेचियै बर्बाद भए गेल रही दू बीघा खेत रहो या ऋण से कपार पर भरल रहो खाली खाए पाछू खाए पाछू कता ऋण कता है चलो धिया पुता खाए चलो के खाए चलो एकटा बुढ़वा हमे भेलियो अब ओकरो तू उलो चलो करै छी चल देबो सब धन धन संपत्ति छोड़ के हम चल जेबो हम कहि दै छी अखन बाहर न दुनू my पुत निकल तोरा त हलुक भए आइतो निकल न तोरा हलुक भए आइतो हम तुरंत ताला मार देबै घर में हम अपनो लोग एठना तो बाबू काल से ओइ मिस्त्री के नहीं लाबै गोड़ लग न न सर पूरा एकदम सकर दे चल मार तो तोरा जो बाबू काल से नहीं लाबै मिस्त्री के ओकरा दूध दूहे में भीड़ छै कि नहीं हम दै छै कि 1000 देब कहि कहे जे